टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत में अहाँके स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवनक के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवनक के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यहुन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरू, कनक अहाँ इम्हरो नजर फेरू। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अखन विश्वासक देख रहल छी पवित्र पोथी बाइबिल सँ। अहाँ तऽ जानते छी हमरा सब अखन इब्रानियोक पोथी तकर 11 अध्याय के अध्ययन कऽ रहलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब एहि अध्याय के 31 पद सँ लऽ कऽ 34 पद धरि देखब। एहि तरह हमरा लोकनि विश्वासक क्रम में रहाबा के विश्वासक विषय में देखै छी। विश्वासे सँ रहाब वैश्या आज्ञा नहि माने वलाक संगे नाश भेली, किएक तो भेदियाक स्वागत कयने छली। इब्रानियों पोथी 11 अध्याय तकर 31 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम हमरा सब रहाबक किस्साक कने देखब जे विश्वासक बड़ अद्भुत नमूना छली। हुनक विश्वासक गाथा सुनि कऽ लोक अपन दाँत खट्टा भऽ जाइत छनि, अर्थात दोसर गपमे हुनक विश्वासक कथा सुनि कऽ लोकक दाँत खट्टा भऽ जाइत छनि। हुनक कथा यरीहोक दीवारसँ जुड़ल अछि। किनक कथा तऽ रहाबक कथा। ओ नगरीक अन्दरमे रहैत छली आ एहि बातक ओ बड नीकसँ बुझैत छली जे ओ बड आश्चर्य एहि बातमे कयने छली। लोकसभ की हुनका बुझैमे बुझैत रहनि, मुदा हुनक हृदयमे परमेश्वरक महान विश्वास रहनि। विश्वासक द्वारा राहाब ओहि लोकक संगे संगति कयली जे ओतऽ हुनका संगे रहै छलाह। बहुत बरख पहिने एकटा छोट मोट पोथी प्रकाशित भेल छल, धर्म और शांतिक सम्बन्ध, आ दोसर छल अयोग्य स्थानमे धर्मक काज। एहि पोथीमे राहाबक नाम देवल गेल छल, तेँ हमर पढ़बाक रुचि छल। यरीहो संसारक सबसँ आखिरी स्थानक बीचमे अछि जतऽ विश्वास जीवित छलैक। राहाब बड़ दुष्ट आ अपवित्र स्थानमे रहैत छली। एहि बातक विषयमे हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलमे जानैत छी। राहाब नगरीक बड़ भीड़ भाड़ वाला प्रक्षेत्रमे रहैत छली आर ओहि कालमे सबसँ पुरान व्यवस्था ओ करैत छली। जेनाकि हमरा लोकनि ई बातक जनैत छी कि ओहि कालक सबसँ पुरान व्यवसाय ओ करैत छली, अर्थात देह व्यापार। स्त्री सब ओहि कालमे करैत छली देह व्यापार, आ जे ओ व्यवसाय करैत छली ओ पापनी स्त्री करैत अछि। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि। तैँ हम आरम्भमे बाजने छलहुँ हेँ कि हुनक विश्वास देखियौ कतेक मजबूत छलनि। ओ बुझैत छली कि हम तऽ जिनगी भरि पाप कयलहुँ हेँ, मुदा जहन प्रभु एहिठाम आबि रहल छथि, हुनक लोक आबि रहल छनि, तहन किएक हुनका एहिठाम आबयमे सहायता नहि करियनि। ओहि युगमे स्त्री ई काज करैत छली, हुनका पापिन कहल जाइत छलनि। आजुओक युगमे इएह बात अछि। एहि युगमे नव नैतिकताक सिद्धान्त आबि गेल अछि, मुदा एहि नव नैतिकताक सिद्धान्तमे एहि व्यापारके दोसर नाम सभसँ लोक पुकारैत अछि, मुदा ई अछि पापे, किएक नहि ओ कोनो नामसँ जानल जाइक। विश्वासक द्वारा हरलूत राहाब हुनका सभक संगे नहि रहली, ओ अपन कथाके प्रभु मानने छली। दोसर गपमे ओ अपन कथामे प्रभुक अद्भुत रीतिसँ विश्वास केने छली। ओहि नगरीक मुख्य अधिकारी सब ओहि बातक जहन हुनका देने रहनि कि अहाँके इएह करबाक अछि, तहन ओ सोचली जे हम ई बातक करी वा नहि, आ ओ अपन बातक अपन प्रभुक संगे जोड़िके देखली, तहन हुनका भेलनि कि हमरा ई काज नहि करबाक अछि, अर्थात धोखा देबऽवला काज। हमरा सब तऽ बचाओल गेलहुँ हेँ, मुदा ओ सब बचावल गेल छलाह कि नहि, एहि बातक हुनक विश्वास रहनि। दोसर गपमे राहाब विश्वासक एकटा अद्भुत नमूनाक जकाँ हमरा सभक सन्मुखमे आबैत अछि। जाहि विधासँ परमेश्वर यरीहो नगरीक संगे व्यवहार कऽ रहल छथि, परमेश्वर एहि विषयमे बड उत्तेजित रहथि। बहुत लोक परमेश्वरक ऊपर दोख लगाबैत रहथि जे परमेश्वर एहि नगरीक लोकक अनेरे नाश कऽ देने रहथि। हमर महाविद्यालयमे एकटा प्रोफेसर साहेब रहथि। ओ यरीहोक नगरीक विषयमे सोचि कऽ कानऽ लागैत छलाह जे परमेश्वर ओहि नगरीक प्रति न्याय किएक कयलथि। हमरा सब स्त्रीके बड नजदीकीसँ देखबाक प्रयास कयने छी, किएक तऽ ओ अपन विश्वासक बड साफ साफ रीतिसँ अभिव्यक्त कयने रहथि। एहिठाम लेखक अर्थात एहि पोथीके महान विद्वान एहि बातक बाजि रहल छथि कि हुनक आँखि नोरसँ भरि जाइत रहनि जहन ओहि नगरीके नाश होयबाक विषयमे परमेश्वरक दिस देखैत छथि। परमेश्वर कहियो अनर्थ नहि कऽ सकैत छथि। पवित्र पोथी बाइबिल बेर बेर एहि बातक कहैत अछि। एहि बात परम सत्य सेहो थिक। आ जहन ई बात भेलैक तहन ओहि बातक लऽ कऽ लोक एम्हर ओम्हर जाइत अछि। तहन ओ अपन बातक बड़ नीक रीतिसँ बाजि रहल छथि, अपन विश्वासक व्यक्त कऽ रहल छथि, आ इएह बात यरीहोक दिस इशारा करैत अछि। यरीहोक लोक अपन हिम्मत गमा चुकने रहथि, मुदा ओ एहि बातक कहियो नहि बुझैत छलाह कि हुनका से नगरके अब केओ बचा सकैत अछि। एहि बड़का कालमे जतेक काल हुनका सबके भेटल रहनि, ओहि कालमे परमेश्वर हुनका सभक जिनगीमे महान काज कयने छलाह, बहुत अवसर प्रदान कयने रहनि, मुदा हुनक हृदय प्रभुसँ कठोर भऽ गेल रहनि। प्रभुक ओ सब छोड़ि देने रहथि। हुनक यर्दन नदी पार करऽ देलखिन। ओहि नदीके ऊपर कोनो पुल नहि रहैक आ ओहि नदीके पार कऽ सकैत छलाह, आ नदी ओहि कालमे अपन तूफानी अवस्थामे छली, आ लोक अनेरे कोना कऽ नदीके पार कऽ सकैत अछि, एहि तरहक घमण्ड हुनका सभक लऽ लेलकैक। यरीहोक लोकक लगमे ई काल छल जे ओहि बातक अपन महिमाके के बचा सकैत अछि, अर्थात नदीक महिमा हुनका सभक लेल परमेश्वरक महिमासँ बढ़ि कऽ छलनि, तैँ हुनका सभक नाच भेलैक, अर्थात घमण्ड आ पाप। घमण्ड आ पाप एहि नगरीक नाश करबाक लेल आबि गेलैक। आ तकरा बाद यहोशू एहि नगरीके पार करबाक हेतु हिसाब किताब कऽ देलनि। दोसर गपमे तकरा बाद यहोशू एहि नगरीके पार गेलाके विषयमे सोचि रहल छथि कि कोना नदी पार कऽ कऽ एहि नगरके हम पार करी। आ तकरा बाद यहोशू अपन गुप्तचरक रहाबक लगमे नगरीके विषयमे जानकारी प्राप्त करबाक हेतु पठौलथि। एहि बातक लऽ कऽ अहाँ वाचनात्मक विधामे देख सकैत छी। सबठाम एहि बातक बताओल गेल अछि पवित्र पोथी बाइबिलमे, अर्थात हुनक गुप्तचर आबि कऽ रहाबसँ गप करैत छथि। एहि बातक ओ जानैत छलाह, तहन ओहि बातक स्वीकारोक्ति हुनका दऽ देलनि कि एहिठामक लोक अहाँक नामेसँ डेरायल छथि, अर्थात परमेश्वर अहाँक संगे छथि, अहाँके केओ पराजित नहि कऽ सकैत छथि। रहाबक गवाही यहोशूक पोथीमे पाओल जाइत अछि। आर ओ आदमीसँ कहली, हम एहि बातक जानैत छी जे परमेश्वर अहाँक भूमिके दऽ देने छथि। ध्यान दियौक, राहाब एहि बातक बाजली कि हम एहि बातक जानै छी कि परमेश्वर अहाँक एहि भूमिके दऽ देने छथि और अहाँक दुश्मन हमरा लगमे पड़ल छथि। इएह कथा ओहि बातक स्पष्ट कऽ दैत अछि जे अहीँके कारणे हम एहि बातक जानै छी जे अहाँक इच्छा कोना कऽ पूर्ण होइक। एहि बातक एहिठाम पठाओल गेल अछि, बताओल गेल अछि, पराकाष्ठा पर अभिव्यक्त कयल गेल अछि। आर एहिठाम ओहि राजाके विषयमे बताओल गेल अछि जे नगरीके दोसर प्रभागमे बैसल छलाह। अर्थात हुनका ई राजक जहन सौंपल गेल रहनि तहन हुनका बताओल गेल रहनि कि प्रभुके दिससँ जँ अहाँ काज कऽ रहल छी, जँ करबैक तहन अहाँ नाश नहि होयब, अन्यथा अहाँ नाश भऽ जायब। आ जेना कि हम एहि बातक जानै छी, आरम्भसँ लऽ कऽ अखन धरि एहि बातक सकारात्मक रूपेँ देखै छी। यहोशूक पोथी 2 अध्याय तकर 9 पदसँ लऽ कऽ 11 पदमे एहि बातक देखाओल गेल अछि। हम जानै छी जे परमेश्वर अहाँके हमर समस्त देशक दऽ देने छथि, हमरा सभक ऊपर अहाँक डर चल गेल अछि। एहि देशक निवासी अहाँक विचार मात्रसँ आतंकित भऽ गेल छथि, किएक तऽ हम सुनलहुँ हेँ जे जहन अहाँ सब मिस्र देशसँ बाहर निकलि सकलहुँ हेँ तहन प्रभु अहाँक सन्मुखमे लाल सागरक जल के सुखा देने रहथि। यरदन नदीक ओहि पारक एमोरी जातिक राजा सब सियोनोक और होमोक काजसँ अहाँके पूर्णतः नष्ट कऽ देने छी। हुनका संगे कयल गेल व्यवहारक विषयमे सेहो हम सुनलहुँ हेँ। एहि तरह हुनका एहि बातक ऊपर विश्वास रहनि कि परमेश्वर हुनका संगे छथि, तहन हुनक डर हुनका सभक हृदयमे अंकित भऽ गेल छनि। आ जहन हम एहि समादक सुनलहुँ हेँ, पद 11, जहन हम एहि समादक सुनलहुँ हेँ तहन हमर हृदय डरसँ आतंकित भऽ गेल। अहाँके कारणे हमर कोनो पुरुषमे दम नहि बचल अछि। अहाँक परमेश्वरक ऊपर सरंगमे और नीचाँ धरती पर एकमात्र ईश्वर छथि। अर्थात राहाब एहि बातक गवाही दऽ रहल छली जे एकटा देह व्यापार करऽ वाली स्त्री छली, ओ बाजि रहल छथि कि अहाँक परमेश्वर ऊपर सरंगमे और नीचाँ धरती पर एकमात्र ईश्वर छथि। अब तऽ ई बात सब लोकक लेल साफ भऽ गेल छलनि कि परमेश्वर वएह छथि जिनका विषयमे इसराइली बाजि रहल छलिक। ई बात हुनका हृदयमे कोना उपजलैक, कोना कयलैक, किएक तऽ हुनका एहि बातक ऊपर विश्वास रहनि। अर्थात विश्वास हुनका सभक जिंदगीमे ई बातक आनि देने रहनि। विशेष कऽ कऽ राहाब जे देह व्यापारनी छली, हुनका ऊपर ई बात प्रबल भऽ गेलनि। तहन नगरी केकरो समेत, अर्थात नगरी के कोनो नागरिक एहि बातक लेल तैयार नहि छलाह कि ओ परमेश्वरक लोकक सामना करैत। जहन अहाँक विश्वास अहाँक प्रभुक संगे महान अछि, मजबूत अछि, तहन सब अहाँ किछु संगे रहता, अर्थात प्रभु अहाँक संगे रहता, तहन सब केओ अहाँक साथ देत। सब केओ पाप कयलाह, जेना हमरा लोकनि जानै छी, आर परमेश्वरक महिमासँ रहित भऽ गेल छथि। ई परमेश्वरक पवित्र वचन कहैत अछि। ओ तऽ बड्ड सकारात्मक कथा नहि भेल, किएक तऽ एहि कथा कारणे मनुख पाप कयने रहैत। सुधार करबाक जरूरत अछि, सुधरबाक जरूरत अछि, प्रभुक संगे चलबाक जरूरत अछि। ई कोना हैत जहन अहाँक मनमे हमरा मनमे विश्वास रहत? ओ अहाँक नगरमे आबि सकैत छलाह, अहाँक नगरमे बातक बाजि सकैत छलाह। ओ खुजल पातिक जकाँ प्रभु यीशु मसीहके अपन नजरिके सन्मुखमे देख रहल छथि, आर कोनो एहि बातक जा सकैत छथि। परमेश्वर अहाँक जिंदगीमे, अर्थात अहाँक जे जिंदगी अछि ओहि जिंदगीके प्रगाढ़तामे अपन शान्तिके बरखा कऽ सकैत छथि। तहन अहाँ देखियौ कि सम्हारि सम्हारि कऽ अहाँके बचा रहल छथि, सम्हारि सम्हारि कऽ अहाँके चला रहल छथि, जेनाकि माय अपन धियापुताके सम्हारि सम्हारि कऽ आगाँ लऽ जाइत अछि। एहि कारणे अहाँ प्रभुक संगे अपन विश्वासमे मजगूत भऽ जाउ। एहि बातक आह्वान एहिठाम इब्रानियोके लेखक अहाँसँ वा हमरासँ कऽ रहल छथि। परमेश्वर हुनका सभक सम्हारबाक लेल बड्ड पैघ काल अर्थात 40 बरखके काल देलनि। एहिके बादो ओ सब नहि सम्हरलाह, आ जँ ओ सब नहि सम्हरलाह तहन परमेश्वरके प्रकोप, हुनक क्रोध हुनका सभक ऊपर भड़कलनि, आर ओ बात हुनका सभक जिंदगी में चित्रार्थ भऽ गेलनि, जाहि बातक विषय में पवित्र पोथी बेर बेर गवाही दैत छलैक। आ जँ जीवित रहितथि तऽ ई प्रश्न हम हुनको से पूछने रहितहुँ हँ कि यौ अहाँ सब किएक परमेश्वरक संगे धोखाधड़ी कयने छलहुँ हँ? मुदा ई संभव नहि अछि। ओ सब सुसमाचार सुनि लेने छलाह, एहिके बादो परमेश्वरक मानबाक लेल तैयार नहि भेल छलाह। मुदा देह व्यापारिणी वैश्या रहाब एहि बातक ऊपर विश्वास कऽ लेली कि ओ परमेश्वर थिकाह और अब हमरा हुनका शरण में जयबाक जरूरत अछि। रहाब अपन जिंदगीके अपन प्रभुके दऽ देने छली, अर्थात सम्पूर्ण रूपे अपन जिंदगी हुनका देबाक लेल तैयार भऽ गेल छली। एहि स्त्रीमे अर्थात रहाबमे हमरा सब विश्वासक एकटा महान झलक देखै छी, जे आम मनुखके जे स्वयंके बड़ नीक बुझैत छथि लजा दैत अछि। प्रभु यीशु मसीहके शोणित समस्त मनुख जातिके हुनक समस्त पापसँ शुद्ध करबाके योग्य अछि। परमेश्वर हमरा सभक जे पापी रूप अछि तकरा ओ बदलबाक लेल तैयार छथि। मुदा जँ हमरा सब अपन उद्धारक लेल तैयार रही, अर्थात विश्वास कोना खायत जहन विश्वासक आनंद अहाँ अपन जिंदगी में पाबिक, अर्थात विश्वास अनदेखल वस्तु के प्रमाण और मसीह के दया के वाचाक सिद्धांत अछि। एक बेर सुनियौ, अर्थात विश्वास अनदेखल वस्तु के प्रमाण और मसीह के दया के वाचा के सिद्धांत अछि। लेखकक विश्वास इएह छनि, आर हम की बाजी? ओ बाजि रहल छथि कि आर हम की बाजी? आ जँ हम गिदोन, बराबक के, सियोन के यताहा, दाऊद, सामुएल और भविष्यवक्ताक चर्चा करऽ लागब तहन हमरा लगमे काल नहि रहैत। एहि बातक अहाँ देख सकैत छी 11 अध्याय के 32 पद में। इब्रानियों के लेखक एहि पोथी के पुनः नियम में आबि कऽ ओहि परिप्रेक्ष्यमे लिख रहल छथि, देख रहल छथि, बाजि रहल छथि कि जँ अहाँक लगमे ओहि कालक अर्थात पुरना नियमके बहुत पैघ पैघ जे प्रभुक दास रहथि, जेना दाऊद, सामुएल आओर भविष्यवक्ता सब आबियो जायत तैयो अहाँके विश्वास नहि हैत, किएक तऽ अहाँके विश्वास जँ कमजोर भऽ गेल अछि, जँ अहाँ विश्वासे करैके इच्छे नहि राखै छी, तहन कहियो अहाँके जिंदगीमे विश्वास फलीभूत नहि हैत आ नहि अहाँ विश्वासमे मजबूत भऽ सकलहुँ हेँ। हम अहाँसँ बाजब, कोनो स्त्री पुरुष विश्वासक गुणक अभिव्यक्त करती। आब कने एहिठाम व्यक्तिगत बातक ऊपर मनन करब। आजुक युगमे बहुत लोक सोचैत छथि जे जाबे धरि पैघ पैघ सम्मेलन नहि हैत आ नहि बड़का बड़का बैठक हैत आ भीड़ आवत आ लागत, ताबे धरि प्रभुक आनंद आ प्रभुके सेवाक आनंद जिंदगीमे अनुभूत नहि कयल जा सकैछ आ तकरा बाद प्रभुक महान सेवा काज हैत, अन्यथा नहि भऽ सकैछ। जे विशेष कऽ कऽ सेवामे जुड़ल छथि हुनकासँ आह्वान करैत छियनि कि नीक बात अछि कि बहुत पैघ पैघ सम्मेलन भऽ रहल अछि, सुसमाचारके प्रचार भऽ रहल अछि, प्रभु यीशु मसीहके प्रेमक विषयमे बताओल जा रहल अछि, नीक बात अछि। मुदा खाली एहिसँ अहाँके जिंदगीमे काज हैत सेहो गप नहि थिक। महान सेवा व्यक्तिगत रूपेँ कयल जा सकैछ। ई पवित्र पोथीके बड़का बड़का विद्वानोके कहनाइ छनि, हुनक अभिव्यक्ति छनि। एहिठाम जेनाकि हम यरीहोक नगरीमे रहाब वैश्याक द्वारा ओहि व्यक्तिगत सेवाक देखै छी, ई कतेक बढ़िआँ आ नीक उदाहरण अछि। किएक तऽ रहाब जे देह व्यापारिणी छली, एहि बातक जहन बुझि गेली तहन ओ परमेश्वरक महिमाक अभिव्यक्ति अपन जिंदगीमे कयली। परमेश्वर बड़ अद्भुत रीतिसँ अहाँसँ सेवा करा सकैत छथि, जँ अहाँक मोनमे परमेश्वरक सेवाके आदर अछि। इब्रानियोक लेखक गिदोन, बराक, समसोन के उदाहरण दऽ रहल छथि, जे सेवाक अग्रदूत छलाह आ जिनका सभक विश्वास बड पैघ सेहो रहनि। मुदा प्रभुक सेवामे समसोन असफल भऽ गेल छलाह, कारण छल ओ अपन विश्वासक कालान्तरमे गमा देने रहथि आ हुनक आज्ञाक पालन खूब नीक रीतिसँ नहि कयने छलाह। आ तकरा बाद लेखक दाऊद और यूसुफक विषयमे कहैत छथि कि हुनको दिस अहाँ देखियौ कि जँ अहाँ विश्वासमे मजबूत नहि रहब तऽ अहूँ मजबूत नहि भऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ दाऊद और यूसुफ प्रभु यीशु मसीहके सेवा बड़ हृदयसँ कयने छलाह। हालाँकि हुनक जीवन आ हुनक जिनगीके कालमे प्रभु यीशु मसीहके देह धारण नहि भेल रहनि, आ जहन ओ सब प्रभुक संगे जाइत छलाह तहन ओ एहि बातक बड़ सकारात्मक विधामे गप कयने छलाह। ओ सब विश्वासेक द्वारा राज जितलाह, धर्मक काज केलाह, प्रतिज्ञा कयलथि, आ अर्थात प्रतिज्ञा कयल गेल वस्तुके प्राप्त कयलथि, सिंहक मुख बन्द कयने रहथि। एहि बातक अहाँ देख सकैत छी इब्रानियोक पोथी 11 अध्याय आ तकर 33 पदमे। जँ अहाँके लग पवित्र बाइबिल अछि तऽ हमरा संगे देखियौ, ओ सब विश्वासेक द्वारा राज जितलाह, धर्मक काज केलाह, प्रतिज्ञा कयल गेल वस्तुके प्राप्त कयलथि, सिंहक मुखक बन्द कयलथि। एहि बातक हम एहिठाम देखलहुँ इब्रानियोक पोथी 11 अध्याय आ तकर 33 पदमे। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक काज हुनका सभक जिनगीमे बड़ नीक रीतिसँ भऽ रहल छनि। सिंहक मुखक बन्द कयलथि। अहाँ जानैत छी जे ई बात दानियलक तरफ इशारा करैत अछि। जेनाकि हमरा लोकनि जानैत छी कि दानियलक विश्वास ततेक रहनि कि जँ हमरा सिंहक मानोमे राजा बन्न कऽ देत आ जँ प्रभुक इच्छा ओतऽ रहतैक, हुनक उपस्थिति ओतऽ रहतैक, तऽ सिंहक प्रभु अपन नियंत्रणमे लऽ लेथिन आ हमरा किछु नहि हैत। एना तऽ नाम लऽ कऽ एहिठाम हुनका विषयमे नहि बाजल गेल अछि। आगिक ज्वालाक ठंडा कयलथि, तरवारक धारसँ बचि कऽ ओ अहाँक लऽ जा सकैत छथि, किएक तऽ ई बात बलवन्त भेलाक बादे अहाँ कऽ सकलहुँ हेँ, किएक तऽ प्रभुक लोक हुनका संगे लड़ाइमे बहुत पराक्रमी भऽ जाइत अछि आ विद्रोहीक सेनाक नगरीकेँ ओ भगा दैत छथि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकैत छी इब्रानियोक पोथी 11 अध्याय आ तकर 34 पदके। एहिठाम एहि बातक अभिव्यक्ति कयल गेल अछि। हमरा लोकनि एहि तरह देख सकलहुँ हेँ कि इब्रानियोक लेखक गिदोन, बराक, समसोनक उदाहरणार्थ राखने छथि। जेनाकि हमरा लोकनि अगला पदमे देखने छलहुँ हेँ कि जे सब सेवार्थ अग्रदूत छलाह, जिनका सभक विश्वासक बड पैघ रूपमे देखल जाइत अछि, अर्थात हुनका सभक विश्वासक एकटा महान अग्रदूत मानल जाइत छनि, मुदा प्रभुक सेवामे हुनका सभक इजोत ओतेक मजबूत बहुत काल धरि नहि रहलनि, तहन कालान्तरमे ओसभ असफल भेलाह। कारण अछि हुनका सभक विश्वास कमजोर भऽ गेल रहनि आ प्रभुक आज्ञाक पालन करैमे ओसभ बहुत बेसी सफलभूत नहि भेल छलाह। आ तकरा बाद लेखक आओर आगाँ कहैत छथि कि दाऊद आओर यूसुफक विषयमे हमरा लोकनि जानैत छी। अखने हमरा लोकनि 1-2 दिन पहिने हुनका विषयमे सिखने छलहुँ हेँ कि यूसुफ अपन विश्वासमे कतेक मजबूत छलाह आ दाऊद अपन प्रभु पर कतेक भरोसा राखैत छलाह। जेना हमरा लोकनि भजनक पोथीमे देखैत छी, ओ लिखैत छथि कि किएक नहि हम अन्हारसँ भरल तराइए दऽ कऽ चलू, तैयो हम अपन मृत्युसँ नहि डेरायब, किएक तऽ हम जानैत छी कि अहाँ हमरा संगे छी। किएक तऽ दाऊद और यूसुफ अपन विश्वासमे एकटा प्रतीकक रूपमे एखनो जानल जाइत छथि। दाऊद अपन विश्वासमे बहुत मजबूत भेलाह। कालान्तरमे ओ ततेक मजबूत भेलाह कि प्रभु हुनका एहि धरती पर एकटा महान विश्वासीक रूपमे सम्बोधित कयलथि। यूसुफक विषयमे हमरा लोकनि जनैत छी, जेनाकि हमरा लोकनि पछिला अध्ययनमे देखने छलहुँ हेँ कि यूसुफके प्रभु यीशु मसीहसँ तुलना कयल गेल अछि। निश्चित रूपेँ यूसुफ प्रभु यीशु मसीह नहि छलाह। एहि बातक बुझबाक कहियो गलती नहि करब जे यूसुफ प्रभु यीशु मसीह छलाह अपन पहिल अवतरणमे। प्रभु यीशु मसीह एहि संसारमे एक बेर मात्र आयल छलाह, दोसर बेर ओ अबैया छथि। हुनक दोसर आगमन अखन छनि होबयवला, मुदा अखन तक नहि भेल अछि, मुदा यथाशीघ्र ओ एहि संसारमे अपन दोसर आगमनमे आबि रहल छथि। मुदा ओहि काल धरि प्रभु यीशु मसीहके आगमन नहि भेल रहनि। ओहि कालमे यूसुफके परमेश्वर पठा कऽ हुनकामे प्रभु यीशु मसीहके अर्थात मसीहाके तमाम गुणक प्रयुक्त कयने रहथि। प्रभु यीशु मसीहक सेवा बड हृदयसँ ओ कयने छलाह के यूसुफ, आ प्रभु यीशु मसीह मनुख जातिके सेवा बड हृदयसँ कयने छलाह कऽ रहल छथि। जेनाकि हमरा लोकनि इब्रानियों के पोथी में बातक देखने छलहुँ हेँ कि हमरा सभक एकटा महायाजक छथि जे एखनो पिताक दहिना कात में बैस कऽ हमरा सभक लेल याचना कऽ रहल छथि। एहन महायाचक जे नहि तऽ कहियो औंघाबैत छथि, ने सुतैत छथि, ने आराम करैत छथि, किएक तऽ ओ स्वयं अद्वैत परमेश्वरक सन्मुख में विराजमान सैत घड़ी रहैत छथिन। हालांकि हुनक जिंदगी एहि संसार में बड कम कालक लेल रहनि, मुदा ओ एहि बातक सिद्ध करबाक हेतु एहि संसार में आयल छलाह कि सम्पूर्ण संसारक गतिविधि हमरे हाथ में अछि आर सम्पूर्ण संसारक ऊपर हमरे नियंत्रण अछि। एहि काल में प्रभु यीशु मसीह के देह धारण नहि भेल रहनि, जाहि कालक विषय में हम एहिठाम गप कऽ रहल छी। एहन ओ सब प्रभुक संगति में जाइत छलाह तहन ओ एहि बातक बड सकारात्मक विधा में गप कऽ के सीखने रहथि। ओ सब विश्वासक द्वारा राज जितलाह, धर्मक काज केलाह, प्रतिज्ञा कयल गेल वस्तुके प्राप्त कयलथि, सिंहक मुख बंद कयलथि। हमरा लोकनि एहि बातक देखने छलहुँ हेँ इब्रानियों पोथी 11 अध्याय के पद 33 में। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तहन अहूँ पढ़ि कऽ एहि बातक सत्यापन कऽ सकलहुँ हेँ। सिंहक मुख बंद ओ कयलथि। अहाँ जानैत छी कि एहिठाम इशारा दानियलक दिस भऽ रहल अछि। जहन दानियल एहि बातक सुनलथि कि राजा आज्ञा दऽ देने छथि आ हुनका सिंहके मनमे धऽ देबल जेतनि, तहन ओ चिन्ता तऽ जरूर कयने हेताह, जेना हम बुझै छी एक मनुख हेबाक नाते, मुदा हुनक विश्वास ततेक मजबूत रहनि कि ओ अपन विश्वासक द्वारा एहि बातक प्रस्फुटित कयलथि, उद्घृत कयलथि, उद्घोषित कयलथि कि जँ प्रभु ओतऽ हमरा सङ्गे रहता तहन सिंह सेहो हमरा किछु नहि कऽ सकैछ। ई हुनक विश्वासक के महान पराकाष्ठा अछि आ विश्वासेक द्वारा ई बात सम्भव अछि, किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि विश्वासक बिनु केओ परमेश्वरक मना नहि सकैत छथि, हुनका रिझा नहि सकैत छथि। आगिक ज्वालाक ठंडा कयलथि, तरवारक धारसँ बचि कऽ निकसलाह, निर्बल भेलाक बादो बलवंत भेलाह, लड़ाईमे वीर निकसलाह, विद्रोहीक सेनाके भगा कऽ अर्थात खदेड़ कऽ भगा देलनि। दोसर गपमे ओ नगरीके बाहर कऽ देलनि। एहि बातक अहाँ सत्यापित कऽ सकैत छी इब्रानियों पोथी 11 अध्याय आ तकर 34 पदमे। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। पुनः दोसर दिन दोसर कार्यक्रममे अहाँसँ भेंट हैत। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।